नौकरी करब सरकारी, नहीं तो बेचब तरकारी। नौकरी करब सरकारी, नहीं तो बेचब तरकारी। जाके सोनपुर मेला सँ भैंसी खरीद लेबै। आ पढ़ लिख कऽ झाम गुरै छी, केहन तकदीर भेलैये। पढ़ लिख कऽ झाम गुरै छी, केहन तकदीर भेलैये। लोक सब पढ़ि लिख कऽ कहाँ से कहाँ गेल, आ हम साला के पढ़ि लिख कऽ बी ए कऽ कऽ आ इएह तरकारी बेच रहल छी। की करू, बी ए कऽ कऽ सबसँ पहिले धंधा केलहुँ बकरीके। 3 गो बकरी खरीद के अनलहुँ, कहलहुँ कि एकरा पोसि कऽ आ बढ़िआँ से बिजनेस एकरे चालू करब। लेकिन ओकरो की केलकै, कुत्ता अपना चपेटमे लऽ लेलकै आ ओकरो खा गेलै। उएह दिन कानमे थोपी मारलहुँ अमैटके, कहलहुँ साला के नौकरी करब या तो सरकारी, नहीं तो बेचब तरकारी। ई तरकारियो के धंधा नहीं चले वाला, इहो में तो घाटे लगैया। आ कहिया तक रहबै सरकारी नौकरी के भरोसे? ताहि दुआरे कहै छी, आँय जाउ हमर जीजा साथे काम करू अहाँ दवाई दुकान में। दवाई दुकान में काम करू, प्राइवेट नौकरी। सरकारी नौकरी भरोसे में रहै छी, दिन दिन चले वाला है एना में चलत ये? गे तोरा बहिनोय वाला जे परतर करब से हैत हमरा? आँय, उएह 2000 आ 4000 वाला नौकरी करे ला जाओ गे, तो वएह तऽ जे पेटो पर आफत भऽ जायत हमरा। छिट्टा के छिट्टा सब्जी लाबै छी आ सड़ सड़ गल गल जा फेकै छी। हम फेकै छी छिट्टा के छिट्टा सब्जी सरलाहा गल्लाहा। गे केतनो फेकाय है, लेकिन आधा आधी में कमाई है, आधा आधी कमाई। आधा आधी कमाई कथी के? आधा आधी कमाई यऽ? गे तू अपना बहिनोय के नहीं आधा तऽ देखै जाइए। छी, बहिनोय के नहीं देखै छी करे नौकरी, तऽ दवाई दुकान में रहै तऽ खाइयो पर आफत भऽ जाय तोरा बहिन के। कुछ से नहीं नहीं देखै। आफत है के, कम से कम घर तो चले है ना, आँय? घर चले, घरे चलला से हो जाए तो कहिया तक कि एहने- 5 हाथ घर बनेला से होई? तो कहिया तक रहबै एहने सरकारी नौकरी के भरसाबे? तो हम की करू, की करू? अरे नहीं भेल सरकारी नौकरी तब ने तरकारी बेच रहल छी। वएह तऽ तरकारी बेचैत रहू। कहलहुँ कि उठा दिया, हम लऽ के जेबै खाना गाँव खा में। लीती ना। बनलै से भात भऽ गेल, तरकारी होके बाकी छै। तरकारी सब बना के राखू ने, ताबे एक बेर चक्कर मारि दै छियै ने, टहलि एबै गाँवमे। तब अखन सब्जी लैके टाइम है, किया तऽ अखन तरकारी बनबैके है लोक सबके, तऽ लऽ के जेबै तब ने लेतै। अच्छा ठीक है, लग जाओ, घूमे आओ एक बेर तब खा ले। लौ टहलने आबै छी। उतरबारी टोल घुसबै आ पुरबारी टोल दके निकलि जेबै। जा जा। जाओ। आ खाना बना के राखो। हाँ हाँ। ठीक छै। हरिहर रस्सा बाजी लेला राजा, तू हरिहर भजैबा हो। हरिहर रस्सा बाजी लेला राजा, तू हरिहर भजैबा हो। राजा हो खाला हरा हरा सब्जी, भकाना बिलारा भजैबा हो। ये सब्जी लेबै, ये लिए, ये घीरा है, ये बंदा गोभी छे, टमाटर, कच्चा मिर्चाई, परवल, ये सब्जी लेबै ये। हाँ ये हरियर हरियर सब्जी लिया ने ये। लेबै दीदी। एक नंबर छै, ताजा सब्जी छै ये ताजा। ताजा केना दै छै तऽ? अयो तऽ ऊपरे माथा पर ऊपरे पर रखबै, थोड़ी नीचे देखेतै रखबै कि तऽ नीचो ने देखबै कनी। ये तऽ रखेबै तब ने। हमरा हाँ, हाथ में गोबर लागल तऽ की होतै? छिट्टा के साइड से पकड़ि लै। पकड़ू ने तऽ। आँय, लेबै तभिए रखाओ, नहीं लेबै तऽ नहीं रखाओ। ये दीदी, ये तऽ नया सीजन के नया नया सब्जी हाँ, छै। ये। बढ़िआँ सब्जी है। एक एक नंबर वैरायटी के सब्जी सब है ये। देखियौ परोड़ ने। देखै छियै कतेक ताजा है, गोबर हरियर लागल हरियर। ये। यो कनि घिउरा उठैयो तऽ बड़ सुंदर घिउरा है। घिरा तऽ एकदम खिज्जे है ये, खिज्जे है। अच्छा केना रेट कहै छियै? अरे केना रेट कहबै, 30 रुपये घिरा बेचलियै हन, अहाँ कहबै तऽ 25 रुपये दऽ देबै। बच्चा हटाओ। ढेरे करे है। 20 रुपये, 10 रुपये, 15 रुपये घिउरा को दे हे पूछै नहीं। कथी छियै? हरेक माल छियै से नहि पूछतै। तऽ कथी है कि सोना चांदी? हरेक माल छियै ये। हाँ? सोना चांदी। सोना चांदी हमरा लिए सोना चांदी इएह भेलै, हीरा इएह भेलै। जाओ, नहीं लेब जाओ। नहि लैके छै तऽ अपने किया घरमे बैसा सब्जी देलहुँ अहाँ? अपने घरमे तऽ कोनो सब्जी चीज के पड़ल है। भाव तोड़े है तब ने ले आब अहाँ। धुर जाउ, नहि लैके मन छल तऽ कहितू नहि लेब। बुझियो अभी। आ नहीं लै के मन छै, ओकरा कहै छै नहीं 15 रुपए दे, 10 रुपए दे। तऽ नहि। हमरा 10 रुपए 15 रुपए पोसायत। एना बोली बोलै छी तऽ के लेत? ये हमर तऽ कपारे जरल यऽ, तें सब्जी बेचै छी, नहीं तऽ एते खाल हम ऑफिस में बैस कऽ चश्मा लगा कऽ आ कुर्सी पर बैठल रहितहुँ, कुर्सी पर। आयो अहाँ पढ़लो छियै? की बताउ अहाँके, बी ए कऽ कऽ आ तरकारी के धंधा खोलने छी। अतुका सरकारे मरल है, सरकारे मरल है, नहीं रोजगार दै है तब ना हम सब एहन धंधा करै छियै। आँय आइ नौकरी चाकरी जे दऽ दैता सरकार तऽ एहन धंधा हम करतहुँ। अपना राज्यमे जे केहन केहन पढ़ि लिख कऽ आ ई मूर्ख वाला सब काम करै छै। देखियौ, अहाँके कोइ कहत जे बी ए केने छियै आ ई तरकारी बेचै छियै? बुझियौ, कोइ पढ़ाइके वैल्यू है? की कहै छी भौजी, बाप हमर 7 कट्ठा बेच कऽ आ ग्रेजुएशन करा देलक, कहलक कि हमर बेटा पढ़तै लिखतै सरकारी नौकरी करतै। आ सरकारी नौकरी के खातिर कहाँ कहाँ नहि बौएलू, कोन कोन फॉर्म नहि भरलहुँ सरकारी नौकरी लए, लेकिन कतहु नहि भेल साफल, कतहु नहि भेल। बुझियौ, तें तरकारी बेचै छियै ने? तें तरकारी बेच रहल छी। अपना राज्य जे छै ने सब भऽ गेलै, आइ काल्हि दुनिया बेईमान भऽ गेलै, बुझलियै? सब बेईमानी के दुनिया। एकदम सही बात कहलहुँ। बुझलियै? जहाँ जइयै भौजी तहाँ की कहै, 2 लाख 4 लाख 5 लाख 10 लाख 20 लाख। अब सोचियो गरीब आदमी के ओते रुपया हेतै? कतऽ से देबै, कतऽ से? नहीं हेतै रुपया, नहीं नौकरी करतै। कहै छियै जे अहाँ से बढ़िआँ तऽ हम सब छी, जे हमसब नहियो पढ़ली तऽ अपन चिपरी गोइठा ठोकै छी आ बढ़िआँ से जिंदगी जियै छी। जियै छी। आ ई बेचारा के देखियौ, एते पढ़ि लिख पढ़ि लिख लेलकै, कऽ माथा पर टोकरी उठा कऽ सब्जी बेच रहल। बुझियौ की करबै? ई पढ़ाई के भेलै बात? भेलू कुछो नहि भेलै ई पढ़ाई। की करबै, एतुका सरकारे मरल है तऽ की करबै? ठीके कहै है। टोकरी नहि उबब, तरकारी नहि बेचब, बकरी नहि चरायब तऽ की करब? ये तरकारी ले जेबै ये दादी, लिया ना, बड़ सुंदर तरकारी सब है। आय लिया ना, हाँ पकड़ू ना कनी। की भाव दै छै ये? अहाँ तरकारिए बेचै छी? एते पढ़ि लिख कऽ तरकारिए बेचै छी? की करिए, की करिए दादी, पढ़ल की लिखल करू? सब पानी में चलि एतुका जायत। सरकारे निकम्मा है तऽ हमरा सबके निकम्मा बनेलकै तऽ कोन बड़का बात? आँय। हाँ, पढ़ि लिख कऽ पानी में सब चलि जायत। घुनाठी पकड़ लेने है सरकार के, घुनाठी एक नंबर के कोरिया भऽ गेलै अपने सरकार, तऽ हमरो सबके कोरिया बनेबे करतै। एहिमे कते प्रॉफिट होइया? की कमाइ हेतै दादी, की कमाइ हेतै? अरे घीरा में कमाइ छी तऽ टमाटर सड़ि जाइ है, एने पत्ता गोभी के बेच के कमाइ हैत 2 गो रुपैआ तऽ एने परोरे सुखि जाइ है, एगो सुखैया एगो सड़ै है, कतऽ कतक से कमाइ हेतै, कतऽ से कमाइ हेतै? तैयो ठुंगरा टुंगरा के चलैया कने तो धंधा। की करबै? अपना बिहारे में नहि कोनो कल कारखाना है, कन कोनो उद्योग नहि देने है सरकार रोजगार के लिए, तऽ की करबै? इहो सब तऽ काम करबै ताकि घर परिवार चलत। सब चीनी अथी सब सब बंद हो गेलै। देखे नहि छियै कते बड़का बड़का कारखाना फैक्ट्री सब, चीनी मिल सब। हाँ। बाप रे बाप। सब कहाँ के लोग कमेतै आ खेतै? सब भागे है बिहार से बाहर जाइ है सब कमाइ लए। हाँ, बाहर जाइ है। अगर अपना बिहार में रहते तऽ बाहर जैते खटै लए कोइ? नहि, अपना बिहार में कारखाना खोल दितै तऽ बिहार के लोग बिहारे में ना कमा कऽ खैतै। चलै छी दादी। हाँ, जाओ। चलै छी। अरे बाप रे बाप, सब्जियो सब सूखि जाइ है ये, की कहै छी, सूखि जाइ है। जा दिया, तरकारी लेबै ये। फोफी, फोफी। के? ओ जीजाजी, जीजाजी गोर लगै छी हम। बैठू ने, आउ ने, आ, चौकी पर बैठू। केना केना याद आबि गेलै साली के आय आय? याद नहि होतै साली लगबै तऽ यादो नहि। अहाँ तऽ बिसरि जाइ छी यौ जीजाजी, बिसरि जाइ छी अपन साली के, थोड़े नहीं याद। हम नहीं बिसरते हैं, आप फोने न करते हैं तो। अच्छा, गरीब दुखिया के के याद करे है? ए गरीब। बैठू ना। गरीब कौन है? सब झूठे के कहता है हम गरीब हैं तो हम गरीब रहती तो याद करते ना यहाँ, नहीं रहते गरीब तो हम गरीब छी तें दुआरे सब कोई छोड़ छोड़ देने है हमरा अकेले, कोई ने खोजना और पूछना हो। अच्छा, दीदी सब केना है? बढ़िया है। खाना पीना निकालो। नहीं नहीं, खाना नहीं खाएंगे। बुझब ओते दिन के बाद ले खाना नहीं खेबे हमरा घरे? खाना सब खा पी के आयल छी रास्ता में। रास्ते में खायब ना, वएह तऽ कहै छी गरीब के घरे किया खायब। सारू कहाँ गया? सारू? हाँ। की कहै छी, अपने गेल छथुन तरकारी बेचे। तरकारी। तरकारी तरकारी बेचै ले? हाँ, तरकारी फरकारी के धंधा नहि करै छथुन तऽ तरकारी बेचे। एते पढ़ल लिखल छै तब तरकारिए के धंधा करै छै? की करतै, पढ़ला लिखला के कोन फायदा जे बी ए कऽ कऽ वा नौकरी ला कहाँ कहाँ ने कहाँ कहाँ ने भटकलखिन, फिर भी नौकरी नहि भेलै तऽ की करतै? पेट पालैके लेल तऽ कुछ तऽ करऽ पड़तै। ताहि पढ़ल दुआरे। लिखल छै तऽ नौकरी तऽ मिलबे करतै। कहाँ मिले है? हमरा एगो छै। कहबो करे कोई धरा देब तऽ हाँ। 10 लाख रुपया दियौ, 15 लाख दियौ, 5 लाख दियौ, एतऽ कतऽसँ हमसब देबै गरीब एगो हमरो छै। दुखिया आदमी? कन्वर्ट में छै अफसर। अच्छा। कमे में भऽ जाइ, 2 लाख में। 2 लाख में नौकरी धरा देथिन? हँ, जते एहिमे कमाइ छै ओहिसँ बेसी कमेतै, एहिसँ बेसी वैल्यू छै ओकर। एहन कोन ऑफिसर छथिन जे 2 लाख में नौकरी धरा देथिन? छै ने, कए गो के दियलकै ओ नौकरी। कै गोटा के दियलखिन? हँ, एनाहिते कोइ किछो बेचै छलै, कोइ किछो बेचै छलै, तऽ एनाहिते दियालकै। लेकिन जीजाजी, तैयो 2 लाख रुपया हमसब कतऽसँ देबै? 2 लाख जोगाड़ करबै तऽ हेतै नहि किए? अच्छा, खरी सब बात के छोड़ू। हाँ। 2 लाख देबै तऽ नौकरी भऽ जेतै? हँ, पक्का। पक्का भऽ जेतै? हँ। तऽ आदमी से बात कर ने तऽ, के धराबै छथिन नौकरी तकरा से बात से कर हम ने। जाइ छी, बुझलियै? हाँ। हम ओकरा लैए के आयब, सामना सामनी गप करा देब। लऽ के फोन अयबै? पर कहबै, झूठे दोसर से करबै छै। अच्छा, लऽ के आयब तऽ ठीक है, तऽ लऽ के आउ ने तऽ। अच्छा, पहिले चाय बना दो, पी के जायब। नहि नहि, किछो पी के नहि जायब। हाँ हाँ, किया पियब? अच्छा ठीक छै जीजाजी, जाउ हम अहाँ। जाइ छी, लऽ के ओकरा हम आयब। ठीक छै, जाउ अहाँ, लऽ के आयब। बैग एतऽ छोड़ि के जेबै ने? हँ, ताबे रहऽ दै छियै। ठीक है, जल्दी लेकिन आयब। ठीक छै, ठीक छै। सएह तऽ। तब नाम लेबै, कहबै हँ, नौकरी दिएलक। ठीक है, जाउ अहाँ, जाउ। ठीक छै। हे भगवान, केनाहितो के एक बेर हिनका नौकरी लागि जाय, नौकरी लागि जाय तऽ हमरा सबके दिन दुनिया बदलि जायत, बदलि जायत दिन दुनिया। कहाँ गेलहुँ ये? आबि गेलहुँ। धारो। के माय गे, आइयो सब तरकारी फरकारी छिटते कहाँ कुछ बिकायल हा? की करिए तऽ हम की करू? कपार फोड़लू अपन। आँय। अब नहि बिकेलै तऽ नहि बिकेलै। की कहै छी, 20 रुपैआके सब्जीके कहै जाइ जाइ कन 8 रुपैआ, 10 रुपैआ, 15 रुपैआ दऽ दहक। आइ गे, लुट्टी सोये कतहु सड़ैए हमर सामान, से हम लुटा दिए कतहु जाके। ताहिके चलते हम नहि बेचलहुँ। थाकल मारल छी, भूख लागि गेल हमरा। ला, खाय ला, ला। हम दै छी कनि एकरा ठंडा मे राखि दे। ला। तैयो एक भोरे गेलियै, अखन लऽ के एलियै, कनिको नहि बिकिया लिअ। अपने तंग एनामे तबाह केना भऽ जाइ चलतै छी। घर दुआर? माथा पर लऽ के पूरा गांव बौअनाइ कम बड़का बात है? अच्छा बैठू, खाना निकाल कऽ अबै छी। ला, आ ई ककर बैग है गे? ई के आयल छलौ? आँय? ई ककर बैग है? के आयल छलौ? ओ बैग जीजाजी के छै। ओ, जीजाजी के? हाँ। मतलब सारू एलो, चुपे चुपे एलो आ चुपे चुपे चलि गेलो, हमरा तऽ नहि नहि। भेटो पहिले नहि केलको। जीजाजी हुनका गेल से समटू तऽ एक हाथ सँ। ला। अहाँके बताबै छै जीजाजी की आयल छलखुन। रुकू, आबऽ दू पहिले। की भेलै? बाप रे बाप, बड़ मेहनत है, हर चीजे में मेहनत है बाप। बिन मेहनत तक के तऽ कोनो चीज नहीं है। लिअ, खाउ। ए बहिनो, जे आयल छलो तऽ पापड़ सब छानने जइया। नहि यौ, जीजाजी दुआरे कहाँ छानलियै यऽ? तऽ? तऽ ओनाहिते हम छानने छलियै हन। अच्छा, अच्छा। छनखुनाइ से सारू? कहाँ, बस पानी पीलखिन आ चलि गेलखिन। बुझह, कोन जरूरी काम छलै से एलहुँ आ गेलहुँ गे? पता या जीजाजी की कहै छलै? की? अहाँके नौकरी के बारे में। नौकरी के बारे में? हाँ, हुनका संपर्क में एगो ऑफिसर छथुन, ओ अहाँके नौकरी लगा देथिन। गे गे, फ्री में नहीं कतौ पड़ल है नौकरी, से जाके उठा लियो। हाँ, फ्री में नहीं पड़ल। जेनाकि पहिले अहाँ से मांगे छल 10 लाख, 5 लाख रुपया, ओते पैसा नहीं लगतै, लाख 2 लाख रुपया लगतै, अहाँके नौकरी भऽ जायत। गे, लाखो 2 लाख रुपया जे लागि जेतै आ नौकरी जे भऽ जायत तब ने बुझबै भऽ गेल गे। ये आ ओते रुपया कतऽसँ आनब हम गरीब आदमी आँय? अहाँ चिंता नहीं करू, अहाँके नौकरी जरूर होतै। जीजाजी के पहचान के आदमी छथुन ना, तऽ विश्वास करू अहाँ। और बात रहली पैसा के, तऽ हमर गहना गुड़िया कहिया काम एतै? बुझियौ तऽ गहना गुड़िया बेच के नौकरी हम करै लए जाउ? जेना कहो, हम अहाँके ई नौकरी धरवा के रहब। एक बेर जे नौकरी भऽ जेतै ने अहाँके, तऽ जिंदगी भर आराम से तऽ फेर रहबै ने यै। सर, हमारा अपना आदमी है। अरे कम झुनालाल बेस करके कर दीजिए ना सर। अरे टेंशन मत करो झुनालाल, घबराओ मत। हम तो बोलबे किए ना आपको। हाँ। जब 5 लाख किसी से लेते, तुम्हारा तुम्हारा जान पहचान रहेगा, 2 ही लाख में काम कर देंगे, चलिए। सारू। जीजाजी आबि गेलियै? हँ। प्रणाम। सारू करै छी सारू। नमस्कार यौ। ठीक छै, नमस्कार। ई के भेलखिन? ई अफसर छियै। ओ, प्रणाम सर। बैस, अच्छा, बैस। यही नौकरी करेगी? नहि नहि नहीं सर। सर। तो ए, नौकरी तऽ हम सर करे ला चाहे छियै। ओ आप कीजिएगा? हाँ। कहाँ तक पढ़े लिखे हैं? सर, बीए तक पढ़े हैं। बीए तक पढ़े हैं ना? हाँ, बीए पढ़ के आ कोनो रोजगार नहीं मिला, नौकरी चाकरी नहीं मिला, तो तरकारी के धंधा अभी खोले हैं। खैर छोड़िए, वो बीती बात छोड़ दीजिए, जो प्रेजेंट है वो कीजिए बात, ठीक है ना? इधर आइए, बैठिए। बैसू ना सारू, बैसू ना अपने। बोले बीए जो किए हैं, ग्रेजुएशन सर्टिफिकेट है ना? जी सर, है ना। है ना? सब कुछ कागज है। सुन ओके। लीजिए। है। आपका जो पासपोर्ट साइज जो फोटो होता है, हाँ। वो लगेगा, ठीक है? आधार कार्ड का जेरेक्स ले लीजिएगा। हाँ। और वो सर्टिफिकेट जितना है वो दे दीजिए। और पैसे के बारे में तो बोल ही दिए है ना। और चीज कम कर दीजिए ना सर। सर, कितना पैसा? बताइए। अच्छा, आप गए हैं कहीं नौकरी करे? भाई, छोटा मोटा नौकरी नहीं है, सरकारी नौकरी है। आपको तो बताइए दिए हैं, फिर भी आप कर रहे हैं। प्राइवेट नौकरी थोड़ी है जो आज पकड़ेगा कल छोड़ देगा, हैं? बैंक में सर। बैंक में नहीं है तो कथी में है? वो हम देंगे ना। चल, नया नया आया है फुसबाज बैंक, उसमें हम नौकरी धरवा देंगे। हाँ। सीट खाली है सर। हाँ, सीट खाली है, सीट खाली। अरे झूनालाल, तुम्हारा अपना आदमी है, हम तुमको झूठ बोलेंगे? तेहन सर लेना है सर। फूस फास बैंक? हाँ हाँ, फुसबाज बैंक है। सर, फूस फास बैंक का तो नामो नहीं सुने हैं। अरे बाबा, घबराइए मत, घबराइए मत, ये जर्मन कंपनी का बैंक है, क्या समझे? घबराइए मत, ये एकदम पक्का रहेगा। और जो रह गया, कागज सॉलिड चाहिए, ठीक है ना? हाँ, सर। कागज में कमी कागज नहीं। दियो नहीं ये कागज लाओ तो देख दियो सर जी के। बोले हैं जो 2 लाख से कम नहीं होगा, ठीक है ना? सबसे जानवे करते हैं, 5 लाख से हम कम नहीं लेते हैं। बता दीजिए, क्योंकि हमारे पास टाइम भी नहीं है। सर। सर, हमर कनि सुन। हाँ हाँ, सर के ई मांगै छै 5 लाख मांगै छै, 2 लाख में क्लियर भेलै। 2 लाख? हँ, हेतै ने? अहाँ तऽ जानिते छियै, हम गरीब आदमी, कतऽसँ 2 लाख रुपैआ एकाएक हम आनबै? तऽ नौकरी के सवाल है। की बात भेलै? ये किया? सारू कहै छथुन कि 2 लाख रुपैआ मांगै छथुन सर जी। अब एकाएक कतऽ से हम 2 लाख रुपैआ के व्यवस्था करिए? 2 लाख रुपया? हाँ। अच्छा, तो जीजाजी, हाँ। इनका से बात करू, कुछ दिन के टाइम लू ना, आओ ना। हाँ, अरे किसी दिन घबराइए, का कोई बात सही नहीं। बात कहा सारू। रसगुल्ला बाद में खा लेंगे। कोई बात नहीं, कोई बात नहीं। सर। नौकरी लग गया, देख देखिए, 10 दिन का ज्वाइनिंग लेटर घुस गया। ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं, होगा होगा। सर, हमहूँ चाहै छी हमरो सर, कने तो नौकरी 10 लगि दिन जाए के टाइम तऽ। लीजिए ना सर। अरे 10 दिन में क्या, 8 दिन में घुस जाएगा, पर कागज ओके होना चाहिए, ठीक है ना? और ये फेंकिए, तमाशा देखिए, जल्दी कीजिए, टाइम नहीं है हमारे पास। कागज दियौ, कागज दियौ सर जी, कागज एहिमे। सर्टिफिकेट, पासपोर्ट साइज फोटो और आधार कार्ड। चलिए, कागज हम बाद में देख लेंगे, ठीक है ना? हाँ। और कैश जमा कीजिए जल्दी, ठीक है? आपको 8 दिन, 8 से 10 दिन के अंदर। सर, कैश अखन कहबै, 2 लाख रुपैआ एकाएक हम कतऽ से आनै लए जइयै? हम गरीब आदमी सरकार। पकड़िए। ए सर, बैसिए ना। सर सर सर। कैसे बात कर रहे हैं, बताइए तो, हैं? एक तरह आपका बोली पर हम एबो किए हैं, हैं? ऐसे बोल रहा है जैसे लग रहा है 2 लाख रुपया हमारा पेट में डालेंगे। नहीं, इस तरह बात कर रहा है, सर, बताइए। शांत रहिए, आप गुस्सा ही हैं? मत। सुन। की कहै छी? गहना गुड़िया लऽ कऽ जाउ ने यो, पहिले घर में आओ। ई बात हे, कन कन पूरा खोलि के कहबो नहि करै हे। खोल कऽ कथी कहू हम? की एम्हर से एम्हर करै छी? की कहै छी? हमर जते अरे, ई गहना गुड़िया सब किया निकालै छी अहाँ? किया निकालै छियै? जाउ, एहि सबटाके बेच बिकिन कऽ अहाँ आ जते भी पैसा होतै सबटा लेने आउ। हाथ दऽ दी हुनका, 2 लाख रुपैआ लिअ। एहिके 2 लाख रुपैआ हेतै? एतबे गहनाके 2 लाख रुपैआ हेतै? अहेँ कहियौ तऽ आँय, बेचबो करबै तऽ बड़ से बड़ पुरतै तऽ 1 लाख रुपैआ तक पुरि जेतै। आइ 2 लाख रुपैआ एकाएक कहै छथुन सरजी, कतऽसँ हम आनै लए जाउ? अच्छा, तऽ सुनू ने, 1 लाख रुपैआ भऽ जेतै ने एहिसँ, तऽ 1 लाख रुपैआ गाँव घरमे से किनको से कर्जा लऽ लेब। अरे, नौकरी होतै तऽ सबके पाइ पर चुका देबै ने। ठीक छै, धरू। अहाँ कहै छी तऽ हम देखै छियै गाँवोमे एहिके जाउ। बेचलाके बाद गाँवोमे हम देखबै, कोइ अगर दऽ देलकै 1 लाख रुपैआ तऽ ठीक छै। अहाँ जाउ दादा। अच्छा, आबै तो छी एक सर, मिनट, कनि एक हम मिनट, एक मिनट। आबै छी। आपका नाम क्या है? हमर चूना लाल। चूना, हाँ हाँ, चूना लाल को नौकरी देना है वहाँ पर, समझे? फुसबाज बैंक में। जल्दी है, जल्दी ठीक है है। सर, आ रहे हाँ, ठीक। आबै ठीक। छथुन। ठीक ठीक। पागल है, पागल है, उनको दिमाग नहीं है। समझाए है ना, ये सरकारी नौकरी है, समझे? आ एक बार सरकारी नौकरी लग जाएगा तो पैसा का कमी रहेगा? ये झोपड़ी पट्टी में रहिएगा, हैं? सोचिए, जरा सोचिए। एसी से लेके फ्रिज से लेके सब कुछ रहेगा, कोई चीज़ का कमी नहीं रहेगा आपको, समझे ना? वो तो शुक्र मनाइए जो आपका झुना लाल क्या लगता है? जीजाजी। जीजाजी लगता है, जो आपका लकीर में स्वयं लक्ष्मी चला रहा है, समझे ना, वो तो उनका कहने से चल आए हम। खैर हम पर विश्वास ही नहीं करता था, लगता था क्या कोई कोई है झूठे कर रहा। नहीं जीजाजी, एहन कोनो बात नहीं, हमरा पर विश्वास छलै हन तब तऽ कहली। बताइए, 10 बार मेरा फोन कंटिन्यू आ रहा है, वो भी एक ही सीट खाली है, वो भी सोचे चलो भाई जुना लड़के दो। केना तऽ हमर घर लाके नौकरी लगा दियौ। लग जाएगा, लग जाएगा। देखिए अभी हम अपना कोई खर्चा पानी नहीं मांग रहे हैं, ठीक है ना? नौकरी लग जाएगा, जब महीना का पहला तनख्वाह आएगा ना। हाँ। उसमें से ज्यादा नहीं, रसगुल्ला 5000 का रसगुल्ला, ठीक है ना, सबको बांट देना है, ठीक है? ठीक है सर, सब अहिला रसगुल्ला चिंता से कोन भारी को पैसे जे कहिएगा से खिला कहलियै हम देगा कनि सर। चाय पान बना कऽ अबै छी। नहीं नहीं, नहीं नहीं, नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। नहीं सर, पी कम से लीजिए कम ना सर। चाय तऽ अरे चाहो तो पी लीजिए अच्छा सर। ठीक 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 है, ठीक है, ठीक है। हम चाय बना कऽ अबै छी। बाप रे बाप, 1 लाख रुपैआ कर्जा काटि कऽ, 1 लाख के गहना बेच कऽ आ से जा रहल छी नौकरीके तलाशमे। की करब, कहाँ गेलहुँ? आबि गेलियै? अहाँ। पैसा भेल? भऽ गेलै। भऽ गेल, दियौ ने हिनका, दियौ ने। देखै छियै ने, रखिएगा सर। चोरा के आनलियै हँ। चुनालाल जी, कागज तो सब हाँ, ठीक है। सर। ओके है, ठीक है। ठीक छै ने? चिंता मत कीजिए, 8 से 10 दिन के अंदर आपको ज्वाइनिंग लेटर आ जाएगा, ठीक है? सर, है नहीं? पैसो अहाँ जे कहलियै ओहो तैयारी कऽ लेलहुँ हँ। चलिए ठीक है, पूरा है ना? एकदम 2 लाख रुपैआ पूरा है। चलिए। की कोई कहै चीज छी के कमी सरकार, नहीं है। नौकरी के चक्कर में जकरो नंग नहीं ठड़ा होइ चलो, ओकरो नंग ठड़ा होइ पड़ल ई नौकरी के चक्कर में। हम तऽ भगवान से इएह दुआ मंगबै छियै कि हमरा नीके सुखे नौकरी मिल जाए। लेकिन सर, फिर से एकेटा बात पूछि रहल छी, नौकरी भऽ जेतै कि ने? ए जुनालाल, बताओ ना यार, क्या बोल हो रहा है? जाएगा नौकरी, नहीं होगा तो हम पैसा रिटर्न कितने करेंगे। लोगों को नौकरी नौकरी दिए नौकरी हैं, आइए गारंटी मामूली देता सा है। ठीक है, ठीक है सर। बताइए, नसीब नहीं वाला सर, तो- एहि दुआरे पूछि लेलक, हमरो कनिया के पूछना उचित बात है ना। चलिए, ताहि के चलते पूछि चलिए, लेलक। 8-10 दिन में जब ज्वाइनिंग लेटर आ जाएगा ना। किया तऽ गहना जेवर सब बेच कऽ चलिए। आ तब रुपैआ एक हफ्ता के पूरे लगा। अरे इतना कौन, इतना बड़ा बड़ा जो गहना जेवर आ जाएगा? नौकरी जब रहेगा, ये सरकारी नौकरी है। अरे आप मर जाइएगा, आपका बाल बच्चा नौकरी करेगा, क्या समझे? सरकारी बहुत- बहुत नौकरी धन्यवाद नौकरी है, है सरकार। कोई मामूली प्राइवेट नहीं है जो आज की है कल निकाल दिया, समझे? बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। सरकार, अगर हमरा नौकरी भऽ जेतै तऽ सबसे पहिले अहें से हम मिलब। सब मिलते आता है। चलिए ठीक है, चल रहे हैं, चलो। सारू, जाइ छी। जीजाजी रहि राति भरि रहि नहीं, जेतै। कनी जाइ छियै, कनी पहुँचा दै छी। चलिए। अच्छा, ठीक है सर। चलो। हे भगवान भगवती, निके निके हमर घरवलाके नौकरी लागि जेतै तऽ हम सत्यनारायण भगवानके पूजा करब, पूजा करब हम। कहलहुँ की की अहाँ कहै छी? आराम करू और हम जाइ छी, तरकारी बेच कऽ आबै छी। बुझियौ। हाँ। केहन बात अहाँ बाजि देलहुँ? आइए आब सरकारी नौकरी होय वाला है, तब अहाँ तरकारी किया बेचै लए जायब आँय? होय वाला है ना, अभी भेल तऽ नहि है ना, जहिया होतै तहिया हम छोड़ि देबै। फिलहाल अखनी अहाँ आराम करू आ जाइ छी हम, तरकारी बेच कऽ आबै छी। एक बेर घुमि लिए, जएह कुछ बिका जेतै, कनि मनि पैसा तऽ भऽ जेतै ना, नहि तऽ घर केना चलतै? लिए तऽ उठा दू मूड़ी पर। उठा दू। आलू। जाउ, आब अहाँ जिद बांधने छी बेचे के, हम आयब। जा जा, इधर उतर। आंगने में रहब, कतौ जायब नहि के? नहि कतहु जायब, आरामे करै छी कनी। हाँ, हम तरकारी बेचने आबै छी। ठीक है, जाउ। हे भगवान, कहिया हमरा नौकरी लागत जे ई तरकारी बेचै लए जाइ छी, एहिसँ छुटकारा हम पाबू? कहिया नौकरी लागत? जे तरकारी लै जाय जाउ ये, तरकारी लै जाय जाउ, घेरा लू, परोड़ लू, बंधा कोबी लू, टमाटर लू, लै जाय जाउ तरकारी ये। ये दीदी बहिन सब, तरकारी लै जाय जाउ, एकदम हरा हरा तरकारी आ, लै जाय जाउ। बहुत दिन भऽ गेलै, सारूके फोन लगबै छियै से फोन नहि लागि रहल यऽ। आ ओ अफसरवा जे पाइ लऽ के गेल हन, ओ अफसरबोके फोन करै छियै से फोन नहि लागैए। आँय, की भेलै नहि भेलै से हमरा कहिते ने। आँय, अरे नहि नौकरी भेलै तऽ हमरा पैसा रिटर्न 2 लाख रुपया कऽ दैते। कते मुश्किल से रिनिया महाजन लऽ कऽ ब्याज पर पैसा, बहूके गहना बेच कऽ आ तकर बाद ओहि अफसरबाके पैसा देलहुँ ओना कऽ कऽ। आ से देखक हमर सारूके सारू बैठ गेल आ ओ अफसरबाके अफसरबा बैस गेलै। हे बेठुल्ला सारू, अहाँ हूँ हूँ करै छियै तऽ हूँ हूँ हे हे नहि करू बेसी अहाँ हे हे। आइयो नौकरी के चक्कर में रिनिया महाजन लऽ कऽ आ 2 लाख रुपैआ देलहुँ। हम अपन बहू के जेवर से बेच देलहुँ आ तब ओना कऽ के देलहुँ, कहलहुँ हमर साढ़ू आयल। की कहू आ सार? तब अहाँ केहन चलहुँ, ओ रुपैयो लऽ के बैठ रहलहुँ आ फोनो करै छी तऽ फोनो नहि उठबै छी अहाँ। की कहू सारू, हमरा नहिते भाई के ओ अफसर भाई के ओकरा साथे रहै छलियै, ओ भागि गेल। हमरा जनता सब के कोकड़ैया कुम्हर मारलक, भूख के फुला देलक आ चुत्तर के लाल कऽ देलक। रो भाई, अहाँके कहै के मतलब ओ अफसर छलै से भागि गेलै? ओ। आ ओहिके कारण अहाँके मारि लागैया? के पाइ लऽ के भागि गेलै। रो भाई, ताहिके मतलब हमरो हमर नौकरी के की भेलै? बुड़ि गेल रुपैआ। रो भाई, ई की बाजि रहल छी सारू अहाँ? ई की बाजि रहल छी यौ सरकार? हम 2 लाख रुपैआ देने छी आँय, अपन बहू के गहना जेवर सब सबटा बेच के देलहुँ आ तब कहै छै रुपैआ लऽ के भागि गेलै। तब की करू? हमरा तऽ अपने जनता खूबे तौआ तौआ करे। नीक करैया, अहाँके नीक करैया। जेनाहिते हमरा साथे गद्दारी के लिए तेनाहिते ठीक होइया अहाँके। हम ओ नहि बुझै छलै भाई अफसर एते गद्दारी केना। जहन ओहन तरह के चले तऽ अहाँ हमरा दरवाजा पर किया टपल लगे यौ? यौ, आब तऽ हम लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ, बाप रे। की कहू सारू, एगो चौकीदार में धरेले छलै नौकरी 3000 पर। हमरा मोह छलै धरा देते, तें हम विश्वास पर अथी केलियै। बाप के हलुआ विश्वास करै छी यो। चौकीदार वाला नौकरी तऽ हमहूँ 3000 वाला धरा देबै। आँय, करतै लोक, हम धरा देबै। इएह तो हम आनने बाप के छलहुँ। हलुआ, कोई टाई बेल्ट लगा लेते तऽ सोचते ओकरा बड़का अफसर है। नहीं अफसर है, आइ 2 लाख रुपया खा के चलि गेल ना उ लऽ के। आँय, की कहू सारू, बढ़ देब हमरा। अहाँके हम आब की करू? हम तऽ खुद अपने बर्बाद भऽ गेलहुँ, बाप रे। आब तऽ सुनि के हमरा कतौ जायके मन नहि करैया। अब कटि के घुमि जाए। ई बात जे हमर कनिया सुनते तऽ की हेतै यौ सारू? यौ, गाना के गाना चलि गेल, ब्याज बड़का रुपैआ से चलि गेल यौ। यौ, जते कमेलू नहि ओते तऽ गमा देलियै आब यौ। बाप रे यौ, एहन ठकार चले तऽ की हमरा दरवाजा पर लऽ गेल यौ? नहि बुझै छलै सारू, ओ बना के। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, देख लेलियै केहन युग चलि एलै। आय नौकरी के चक्कर में हम अपन बहू के जेवर से बेच देलहुँ आ 1 लाख रुपया से ब्याज पर लऽ के चलि एलहुँ आ सबटा देवा के दऽ देलियै आ नौकरी के नौकरी नहि हाथ में आयल यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन काम कहियो भूलो से नहि करब। अनजान आदमी के हाथ में तऽ रुपैआ थमाबिए के नहि चाही, थमाबिए के नहि चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब नहि करब। कोइ अनजान व्यक्ति आयत आ कहत अहाँके नौकरी हम दियाबै छी, पाइ दियौ एते, तऽ हाला हाली अहाँ एकाएक नहि निकालि के दऽ देब रुपैआ, नहि तऽ जेना हम ठकेलहुँ हन तेनाहिते अहाँ ठका जायब।